ओकर सबके मूड़ी झुकतै। है झुकब ई स्वभाव जे छै से ज्ञानी मनुखक काज छै। हैं, जकरा में बुद्धि छै, ज्ञान छै, ओकरे नम्रता रहै छै, वएह झुकल रहै छै। ताना उतान चले वाला सब अपकर्मीये सब होइ छै। तऽ बैसल ठाम पेंशन अबैया ने, तैं एते ठेसी अइ। हमर भाय सब जकाँ जब मेहनत करऽ पड़तै तखन एते ज्ञान बघारितौ। अपन पूरा जीवन हम सरकारी सेवा के देने छियै। अपन कमाई के हिस्सा में से एक एक पाई पीएफ सब में जमा केने छियै, आ तखन जाके आइ ओ पैसा हमरा भेटैया। केओ अपना बाप घर से हमरा नहीं दैया जे अहूँ के से अपन आने जकाँ हमर पाई से ही फटैया।